या होली अबै या होली लगा हमर समधिनी हमरा पुतहुआ के बिदागरी केलकै या तऽ होतै पुआ पका कऽ दिए ने मलपुआ होतै रङ्ग होतै पीरे पीरे साड़ी होतै आ पेन्ह लेबै ओढ़ि लेबै लहठी एतेकके पेन्ह लेबै आ तब एहि बाजी होली मनेबै समधिनियाके सेहो फोन करबै हँ समधिनी आउ ने बढ़िआँसँ एक बरिस डेढ़ बरिस पर हमर बेटा पुतोहु अबैए कथी लायत नहि लायत आ ई छौड़ीके जखन उजरका साड़ी रहतै कब उजरका धऽ राख ससुरा जेतै तहिया पेन्हतै बड़ चिकन बड़ चिकन आ मेहमानके नहि होतै तऽ एगो कुर्ता अपने पैसाके कीन देबै कि लऽ कऽ अबै है छौड़ाके तऽ बुझल अइ की होइ है नहि होइ है मनमे तऽ लड्डू फूटैया खुश रह खुश रह बढ़िया रह गोर लगै छी सुहागवती पुत्रवती मतार पुआ मांस सब चीज देने होते होली में खा कऽ हे बेटा रौ कहली ना एगो खम्भा दऽ दियला अरे बाप रे बुढ़िया तू खम्बा लगे कथी करबी ई देखै भाई नहीं पीब नहीं पीब मुड़ी पर धऽ कऽ नचबै कहबै कि होली ने पठौलकै या अच्छा ठीक है अभी होली के टाइम बैठा कनिया बैठा बैठा हाय गोलगप्पा गुन्ना। चाय लेके आ रे हाँ। चाय लके एबे करती आब तोरा कनिया के अतही ट्रांसफर भेलै अतही से स्कूल में कथी भेलै आय अतही के स्कूल में नौकरी भेलै गोर लगी छी माय भौजी के है देखियौ ने के है के माय गई छोड़ू ना जीजा बहलो लगा क्या भौजी नहीं है सरहोजनी है ना हाँ, गाल गाल एक ए! गाल तार उठा के फेंक देबो पोखरी में चुप सार हम जीजा तू सार चुप गाल ई सब- गाल माय गाल छोड़ू ना जीजा गाल के गाल माय गई देखियौ चाबी चाबी हाँ हे गोर एना कऽ के एना कऽ के एना कऽ के एना कऽ के करू हाँ गई बुढ़िया तू कैला अल्टर सिखबै छियो ओकरा गई बैठू और कनिको जे चढ़ा देबो जे तऽ घरवाली के गाल नोचते नोचते गाल खोंचि लेतौ तऽ बुझियै तब माय हाँ केना छी बड़ चिकन छी केना हवे अहाँके माय केहन हवे बहुते नीक है कथी सब सन्यास ले लिअ कनिका देखा गोलगप्पा रे मलकिन चाय ए नौकर निंगटा देबौ हे लोल वाला निंगटा देबौ कथी भेल मलकै बुझलियै ओकरा कम दिमाग है तऽ तो गोर लग तू कैले एना नहि सास से बात लिया गलती भऽ गेलै ए माय हाँ। ए सार के कभी तो बढ़िया जकाँ थुरबी जो हमरा बेटी ले राखि देगा बहु चल नीक रह हाँ गोर लागै छी नीक रह बहु चाय पिउ पिउ दीदी नीक रह आइ के दीदी हाँ एकरा केना झेले पड़तै गे रौ की कहियौ हम पहाड़ भऽ गेल हमरा पर बहुते दिन के बाद हम अइले दुनू कोई बैग खोल ना देखा ना कथी सब देलकौ आ देखा दे ना बैग खोल के कथी सब देलकै हाँ हमहूँ देखियै कनिया ला कथी कथी पठा देने है जीजा एना केना करै छी झुमका चम चम करी है वाह दीदी के है कान में कारी झुमका कर दा माय कते नीक लगै हो गई माय ई साड़ी दीदी ये माई के लागे है माई देलकै या ए ई साड़ी हमरा ला है हाँ आ हमरा ला हाँ अहाँ ला हाँ माई हमरा नहीं छल बुझल से दीदी नहीं रे में हम तो कहली ससुरा में तै दुआरे कुछो नहीं लगली बहु भाई गेलै सच्चे माई हमरा नहीं छल बुझल अगर फोनो पर इति कह देने तो कुछो लाइब दीती धर माई नहीं पिताओ ना माई सनेस बना के भेजबे करती तो कभी पठा देला ए भेजबे करती कैला हम ककरो से बात भौजी माई जी पिता ही ना देखो ना कान पकड़ के क्यों माई गए माई कथी सिखेने छी बढ़िया माई लऽ लियौ ना ए धरा बैठल छी तऽ केना करै जाइ छै हमरा तऽ तू बिहरबै सब नहि लगे तऽ नहि कथी तकै छी जाउ ने आगे गाल बड़ सुंदर हे ओना नहि बुझबै कैला ते पिटाइ छी दीदी गई उ नहीं लकेले तऽ की भेलौ हम अपना पैसा से कीन के तोरा देबो चुप तू कथी बजबे गई हमहूँ तऽ तोहर भाइये छियौ ने हाँ बुझलियौ तू हमर भाई छे ये ना भाई रही है आब हम दोसर के घर में छलिए कथी भेलो बेटी तो शांत रह केहन खरखटलाहा खानदान में बियाह भऽ गेलै भैया के नहि बुझल रहो गई चुप हमर रहो। दीदी है त दीदी हो तो तोरा नहि छलौ बुझल हमरा की था तोरा और के कहला से हमर ओतऽ बियाह भेलै आ मामा जे कहलको से केलिए हाँ तऽ ठीक है तोरा हमरा और के कहला से भेलै तऽ तोरा नहि छलौ बुझल जे जीजा दीदी सब ओहिठाम रहै हमरा- आ एगो खर कपड़ा धो दे लुत्ती लागि जेतौ तोरा अथी सास के हमरा कुछो नहीं चाहिए हम छु तोरा पर भारी पड़ गेल हमरा विदा कर दे हम अखन से जाई अपना तोरा के विदा करतो गाय जाबत हम जिंदा रहब तोरा टस मस नहीं हुआ देबो तो शांत रह ना बेइज्जती कलकू नहीं तोहर पुताऊ कहाँ कुछ तोरा पुताऊ के केना था भेलौ कि हम अपना ससुरा में छियै अइला नहीं गए नहीं देवे वाला आदमी रहे है ना खट बानर खानदान के तो वो कथी कहे ये बहाना लगबै काकी क्या ये नहीं आव ये नहीं आव ये नहीं आव घर ने कहलिए अयन छी हम बाहरा में खोज छली अहाँ के डांस करला हमरा बाहर नहीं छला ये ना एना करला ते चलते घर में एली आब कथी चुप लवर सट के हमरा बेटा के गर्दन काट देले ना काट देले ना गर्दन हैं? कथी भेल एहने घर में बियाह करे ले ये लौआ महटरनी हौ सरकारी आदमी हौ आ एगो हमरा बेटी लए फाटलो के कपड़ा लेते तऽ बुझतिए ओकरा जमाई चला ओकरा अपने औकात नहीं एगो टुकड़ी कपड़ा के हाँ। अहाँ बात कथी करबै यै हमरा भाई के अहाँ फंसा देने छी बढ़िया जकाँ हाँ यही हम फंसा देने छियै आ कपड़ा नहीं आनि देलकै तऽ कथी भऽ गेलै अपने कथी भऽ गेलै आ कहे बालू बुझले नहीं है गए हमरा ला एगो एना कका मोड़ देलकै एना कका हमहूँ जे भात पसौना रखने छै भात उतरी तकरा सफा कका पठेबै जे ले हम समधिनी के ब्लाउज भऽ जेतै गई कते जोर से घर में हल्ला कर छियो सुन दो तो कथी करतो कथी कहला तोरा कथी कहला? काकी ये तऽ हमरा गैर जो बहु पस्ता जो मास्टर है कनिया कहलकै यदि तो कहबी हिया तोरा उल्टा देतौ तऽ इज्जत कतऽ के रखबे ये मन से यहाँ नहीं बुझे छी आजकल के कन्या होई ही नहीं जे पढ़ल लिखल रही है अहाँ जे मारबै तऽ अहूँके सीधा मारि देत देखू उ हमर इज्जत नहीं करलक ने तऽ हमहूँ नहीं ओकर इज्जत करबै हाँ, हमर बेटी राइट ही अहाँ रॉन्ग छी अहाँ रॉन्ग तऽ जाउ अहाँ जा। एक दिन मारि के देखियौ गा नहीं मारलक अहाँके ने तब तऽ हमरा हमरा ओहे सन के मूर्खा भी पुतहु चाहै छलै जे चारि नियर मारती आ चारि नियर मारि कऽ काज करैती कैला पढ़ल लिखल के कपार में सैर देले छड़ा तऽ आब उपजुबा जाइत होते पढ़ाई दे सुनि कऽ छड़ा हमर कुछो नहि पढ़ल हैया ओहे पढ़ल छड़ा के दम घुटैत होती ओकरा लग ये काकी भागो पिफी मारे खुश ही निकल खुश बची अही का मारी एके बाजी मुंह में हमरा भाई के तऽ मन मोहि के राखि लेने छलै ओकर मतार ओहि जा बेटी बर्दाश्त कर बर्दाश्त कर पढ़ल लिखल है उल्टा देतौ शांत भऽ कऽ देखी ना गमला तमला फोड़ि फाड़ि देतौ बिक छै ओतै तऽ हे कैला ओते हल्ला कर छै कथी के हल्ला होई हुआ नी चुप कथी भेलै कैला ते जोर से हल्ला कर छै कथी के हल्ला होई हुआ त दो वो जीजा कथी ने कथी कह देलकै ताहि दुआरे हल्ला कर कुछ नहीं नहीं लाइब देली तै के लागे हल्ला होई हम नहीं बुझै छियै अब झूठे के दिमाग में कीड़ा आइए, पालत एकटा रहू बात कहू त दहेज में ओते चीज देबे करके तैयो खखनाइ ला के घर के आदमी सब वहन बात नहीं बुझलिए ने त केहन बात है झूठे के बात के लागी उड़े त केहन बात है कहू ना अब सब बात अहीं जान जेबे त भऽ गेलै कैला नहीं कहबे दहेज में ओते चीज देबे केलकै भाड़ा बर्तन कुर्सी पलंगरी सब चीज इएह ना अभी ना हम जे नौकरी करै छी के पैसा अही घर में अभी ना तऽ आब कथी चाही शांत रहू ना कैला एते के जिगर मार जाइ छी नैहरा में रहै छली तऽ हम तऽ पैदले तऽ चलि जाइ छली कॉलेज हाँ आ अइला 2-3 महीना के सैलरी हम नहीं देब कैले स्कूटी किनबै स्कूटी कीन के अभी कथी करबै आ पैदले जेबै तऽ अहाँ मायके इज्जत डाउन नहीं हेतै गाँव के लोग कथी कहतै अच्छा ठीक है अहाँके जे मन हैत से करब हाँ जब स्कूटिए लेके आयत तऽ लऽ लेब हम बात कऽ लेबै माय से वही फेर ओहो पैसा ला निकाल के करे ठीक है आब से हल्ला नहीं करू ओते जाइ छी हम कनि अबै छी हाँ जाओ फुसरा हिट कऽ लूगा सब कोई तो सबके खाली चाही कथी कहै छलौ नहि ककरो झूठ बाजै छै बाज न मतारि छियौ बाज न कहाँ कथी बोला तू सब कथी धोखा फरका लगै छी। बजही ना, बजही ना अभी तक। कथी कहै छलौ कह न। कथी सुनाबै छ तू? गई दैया गई गई तऽ सौंसे गाँव सोरहा कऽ देते है। अहाँ घरमे चलि जाउ, हमरा घरमे, हमरा घरमे। आ, घरमे ऐना बड़का सुनतै तऽ सीधा ऐना साथी महीके पूरा ऐना कऽ देतै। जाउ न। कथी कहै छलौ? खाली बहुए लग आवाज फूटे हमरा सब लग नहीं। कथी बजै छलौ कह न। नहीं कथो कहल के जे सनेश बारी हेतै ने ओकर माय बना के पठा देतै। गई माय गई केहन ने तऽ गंदा बेटा भऽ गेलै गई धोथिया के ना हमरा बेटा के फेंक लेले गई। तो नहीं बजबे, बहू के पछ लेबे न। हम छी स्कूटी स्कूटी करे हो ना घर वाली। कहै छलै चुप चुप, कुछ बीत जाए स्कूटी लते तऽ हमर मुर्दा पर बाटे मरल मुंह देखते हम नट्ठा बज्जर गिरा देबे, आत्महत्या कऽ लेबे तैं स्कूटी नहीं कीन देबे। हे गोर लागै छै तोरा सबके, जे मन हो ने से कर, हम दुनू साइड से पागल छियौ। पागल रहबे करबे ने, दू दूटा नौकर छियै रखने, ओकर सैलरी कतऽसँ होतै? ई सैलरी कैला नहि देतै? अखनी मन होइया लड़ी, लेकिन पढ़ल लिखल है के क्या उनटा देत। तोरा तऽ हरेक महीना सैलरी तऽ देबे करे हो। आब मान के चल आब जेतै गाँव दने पाइ जेतै पढ़बै लए तऽ गाँव के आदमी सब की कहतौ? कैला तोहरे केना कहिया काज देतै? फटलावा कहिया काज देतै? सबके टेम्पू है, टेम्पू कऽ के पठेबै। तऽ टेम्पू से कते दिना पठेबी? सब दिना। सब दिना पठबी कि बड पैसा वाला भेली। मारबो चीर देबो। 3000 रुपया हमरा महीना के लागत भाड़ा आ 30,000 रुपया हमरा हाथ कऽ देत। जो जब बुझी महीना के 3,000। चुप ना। देखलै या देखलै। शांत रह, अखन बजबे बकतूत करबे झगड़ा होतौ, झगड़ा होतौ तऽ काम बिगड़ि जेतै। केना केना कऽ पोल्हा कऽ 1.5 साल में अनलियै पोल्हा कऽ। तू ही कहै छी हमरा मन होइया जाके सीधे झटका नोच देती। जेतबो करबै दम हो देह में आए से तो दियादनी से लड़ते न केहनो फूल मारै छलौ एके बार हड्डी हड्डी भिंगा कऽ पठा देने हुआ बात करै छै। तोरे बात पर अखन ता रहल छी हम, बुझले? जखन सबटा बहि ठकि जेतै तब हमर बेटी अपन ससुरा जेतै आ एकर पैसा पर हम यस मज टस मस टस मस। तू बुढ़िया शेर तो हमहूँ सवा शेर।